आइ तऽ हमरा उड़ी बीड़ी देहमे लागि गेल जे कछमा छै दारू छै कोनो ठीना लाता पी कऽ हम एक रत्ती मूड बना लै छी राखना रहिए यहुटना नहि रह दै छै ई छोड़ा छै ये कोना छियै ये राम खेलना ये आ, की भेल भौजी ए कते कोने कोने लुकायल बोले छियै ये हाँ बैठू ने बैठू ने, करती अहाँ बैठू कहुना ने। नहि या कहाँ यहाँ कनिया की भेल कनिया कनिया हमर कहाँ छै एखनी अंगना मे गए बाबू अखनी अंगना मे नहि यऽ नहि छै एहन बात के अहाँ बैठ छै नहि छै गेल छै अथी और अखन हम देखते छै आबै छलै एखन कऽ कहै छै नहि छै अंगना मे हैं की भेल से कहू की ने भेल ओकरा से नहि पुछलियै ओकरा कतऽ पठेने रहियै छिटा कोनिया लए कऽ हाँ गेल सूप लए रहे कऽ। गेल रहे गेल रहे ओकरा गाम घर देखा देने रहियै अहाँ हैं आ गो बाबू गो बाबू ई तऽ केना ने केना करै छै। की भेलै से केना की भेलै कहबऽ पैसा तब आनि कऽ दऽ ने। देलक मुट्ठी बुझि गेलियै ओहि से भए गेलै हैं सबटा हमरा गाम पर देख कऽ बेच लेलकै कथी छियै हे केना कऽ बेच लेलकै हमरा गाम पर देख हमरा नहि छै लुरि बुझ नहि छै हमरा नहि छै लुरि हमर घर वाला जे ओते बाँस चीर चीर कऽ रखने छै छिटा बुनि बुनि कऽ से कथी करबै हम ककरा देबै हैं केकरा देबै हम हैं कथी छियै जल्दी से ने सर पारू अहाँ भनसिया कऽ नहि तखन की की ने हम करा देब जाइ छी हम अपना घर वाला के सर पारै लए छोड़ि दियौ ने भौजी कथी लए हम छोड़ देबै से छियै? कथी लए छोड़ देबै लव कथी लए धव छोड़ देबै लव धव हैं? कनिया लव रे धव चल बेचिए अहाँ ने। चल लव धव ना हैं आब कते जवाब दिअ पड़तै सबटा डोमरा सब झड़तै एहिठिना सुगर जते खोब ये सबके हमे काटऽ नहि बुझल पड़तै रहे हमे ओतै जाइ छलियै ओ आगे डरम के डरम दारू लाबऽ नहि। पड़तै जते कमायल धान छै सब चलि जेतै सुगर सत्यानाश बाबू ये आगे गिरहत के बेटा ये न हमरा देखला न देखते देखते से एकटा सूप आ छीटा कीन लेला तो बाप को किन लेलकै ओकर नहि तबलीग अच्छा ले तू जो है अंतिम चरण हेतै तब तू घर से बाहर आबिय तब तू बोलियो टा नहि बोलत ये सब सुगर काटे पड़ता है एकोटा नहि बचि जेतौ तऽ कहि दिहा बचि गेलै तू भी जानले रहि जेतौ डोमरा के झोल नहि तू बुझना छी कते हेतै डराम के डराम डराम खाइते रहै छै नाचिते रहै छै गप करिते रहै छै ओसरै छै अरे बे एहिमे धनिक भए जेतै कते खा कऽ कते खा कऽ धनिक भए जेतै हमे पे भए जेबी कंगाल जो नहि कान नहि आब नाक से हर हर पानि टा जाइ छौ जो न कहै छौ पैर नहि खोदल लाभ करे से कोन सुरता तोरा जो है सुरता तोरा की कहै छौ आब जवाब दिअ पड़तै हमरा तू मौत के छात में जाके ढेला मार देली आ बिलोर में जाके एक बोतल दारू बाबू पीने रहे छै वो की करते या नहीं करते पहले से नहीं कानबै आब हम ताबत चाय बना के राखै छियै तऽ चाय पीते तब ने कहते रे तू चाय करी ले डोम छियै हम रे हम तऽ महाराजा राजपूत छियै एकदम भाषण इएह अंगना घर छियै या ना देखी ना इएह छियै कोना ना चलि गेलै कोना गेलियै ये? खेलना रे गोड़ जो भैया को तू हमारा गांव पर जाकर तू सर बोरिया सामान देकर भेज दल रे हेलो भैया हेलो सामान तोर छोड़ा लो भैया एगो बड़ी गलती भए गेल रे भाई हमरा तू हमरा गांव पर के बेचल रे हमरा गांव पर के बेचल के बेचल हमरा गांव पर रे एगो भैया हमरा एगो गांव सम्हार पर बेचल सम्हार गो। की लेना छै बहुते ये ने ओकरा से मुंह लगबियो हमरा गांव पर एगो के बैठ बेचल रे? बैठ भैया एगो बैठ नहीं बैठबो हम हमरा ना। पहले से कह। चाय बनबै छै चाय पहिले पी। हमर सेटा धिया पुता के मुड़िया लगाना छै आ तोहर जे छौ से बेचना घुरे छै लब की कोना गेलो? चाय पी भैया तब चाय हम बन ना पीबो चाय जल्दी बोला आइ सब सुगर झाड़बो सब तोमरा के आइ पंचायती में दुई ड्राम दारू आ 17 टा सुगर तोरा से सब काटत ले ना मन स्थिर कर ना मन स्थिर कर ना जल्दी भैया जल्दी बोला जल्दी कहियो डोम में चाय पिए न रहो नहीं चाह नहीं पीबो चाय से स्वागत करे चाह नहीं पीबो हम चाह नहीं बड़ा पीबो द्वारा चाय देना छी। ए, बेसी दारू नहि पियब पीउ ना नहीं नहीं छोड़बे नहीं है जान रे जल्दी ला जल्दी रह ना गो जल्दी ला चाय चाह पी नहीं ले। नहीं पीबो चाय रे हमरा जाड़ है चाय नहीं पीबो हमहूँ ने पियब ये अरे चाय नहीं पीबो जाड़ है चाय नहीं पीबो दारू पीबे घर में वो करबे जल्दी कर ऐसे बालू चाय नहि पिए पैसा बताउ दारू पिए निकाल लागि देबै तऽ कोनो बात नहि छै निकाल की भेलो भैया कोई हमरा गिरहत ना जाके बेच लेलको तोहर बहुरिया गो हमर छै सीता बेचलको आ सूप बेचलको ओ पैसा ला उ ककर गाम छै तू बुझने छी कि नहीं गाम तऽ हमरे छियै गो तोहर जो सुध भरना लगेने छी ने हमरा ला हाँ लगेना छै तो ओते पैसा तेने छौ 80,000 80,000 तू गेलही बुझलिए बुझ गेलिए बात गेलही असकरिया के? देना छै। पैसा निकाल हमर पैसा। कनिया लव धव कहियो नहि गेल रहो भैया गोड़ लगे छियो हे बेसी विवाद नहि पैसा विवाद नहि पैसा निकाल करू। पैसा गरीब आदमी छियै उजैर जेबै ओते भैया। नहि बुझबो कहै छियौ बा ओते नहि बुझबो जल्दी निकाल पैसा- तऽ मारबो बोतल कपार भांगि देबो। पैसा के एहन मजबूरी भैया भए गेलो तू देखली हमरा अपन गाम दए देलियो तोरा सुई भरना बड़ी मस्त समस्या तऽ हमरा गाम पर गेलही के बेचे हम जतियो हम एहनो गलती हमरा कर गाम पर गेलही कथी ले ई बेचे सकरी वाली एलै कहलिए कि नहि जी हा कहलिए ओहि कटा से बेचिए सुगर छोड़ि के गेल छै अखनी हकसक भए गेलियै ये बौआ ये ना सुनू हमहूँ न लव धव रहियै हमहूँ न पैसा हम निकाल, गाम पैसा पर निकाल। कहियो बेचल गेलू पैसा निकाल कहै छियौ पैसा निकाल तऽ तोरा नहि एगो के रह न गो एगो सुनै रह ने के छी सुनै छोड़ ने दे बौआ छोड़ दे रो बाप ए, रो। सकरी वाली पैसा निकाल न तऽ बड़ भीड़ छौ। आइ दिन से हमरा गाम दिसा तू नहि जेबही तोरा ताकै लए। कहना जे रो यो यो कनिया के तू पटेलिया पदे त पैसा निकाल आ आ बौआ के बुझाय वाला गोर लग न गोर लग गोर लागै छै गोर गोर लगतै मुँह मे हमरा छोड़ हमरा भाबो है तो भाबो है अलगे से मारबै झटे लए कऽ भाबो से है। बात बुझि ले। छोड़ दे बाबू छोड़ दे आब नहीं जाता बेटा आब नहीं जाता आब नहीं जाता ए पकड़ा कनिया पकड़ा बौआ के पकड़ा बौआ पकड़ न हमरा पहिले मार आब नहीं जाता बाबू रे आब नहीं पैसा जाता हमरा गाम ले आब छोड़ दे छोड़ दे बेटा छोड़ दे हमे नहि बुझल जाति ना दे कहलियौ न कहलियौ न जेतै हमरा ला गाम पैसा ला पैसा ला तोरा कहला तऽ हम पैसा निकाल पैसा ला मुठिया पैसा ले लिए पैसा मुठिया पैसा ला हम नहीं बुझबो भैंसुर भाबो हाँ, नहीं मारा बाबू। जंगइये देबो पैसा नहीं, पैसा निकाल पैसा निकाल बेसी नहीं निकाल जी कमे समय पैसा निकाल पैसा पैसा निकाल जते बेचली दो बार लगेगा पंचायती बेचेबो से भी नहीं सब पैसा दे से बुझिए। सब कथी नमस्कार ये मुखिया जी नमस्कार नमस्कार मुखिया जी नमस्कार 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 बस बैठू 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 नहीं बैठले छै मुखिया जी बैठले छै आँय? अहाँ सबके चलते जे है कते हम सब की की नहीं केलिए जी जी छुआछूत जते छले सब चीज हटा कऽ देश नहीं मुखिया जी हमरा गांव पर जाके बेच लेल के ई गाम घर आब केकरो नहीं रहलै केकरो नहि रहलै? नहि सब सब जन्ना भए गेलै अहाँ एकरा गाँव में जाउ ई एकरा गाँव में जेतै भऽ गेलै आ एना जे गुहागी जे जे करबै तऽ हमर सबके कतौ के कोइ अस्सी नहि- हजार टका में मुखिया जी सुध भरना लेने छी ओ पुरि सब गेलै खत्म ओ। खत्म भए गेलै सब पेपर मुखिया आब जी कोनो रद्द नहि भऽ जाय जाउ यौ मुखिया जी हमर भनसिया कनि छिटा तिटा बेच लेलकै हिनके गिरहत ल से भोरसँ हमरा सबके भनसो टा केलहा नहि खा देलकै दुनू प्राणी अन्न सेन उठा देने छै पैसा दिअ पड़तै नहि नहि आब ओहिसँ पैसा वैसा सब अपन पास रखू ओ सब सब खत्म भए गेलै आब एकदम फ्री होकर काम करू कोइ छुआछूत नहि की छै कहलको हे मुखिया भए के कहलको कनियो सोच विचार करै छै आ सबसे हमरा भैया तोरा रविचंद्र खातिर भैया तोरा कहै छियै कि आब कम से कम अभियो सुधरि जा डोम के लाज रहे दह ए हमरा तोरा खातिर छुआ छुइत हटेलकै जाइत पर जाइत कोन एहन जाइत छै नहि आबै नहि तऽ छै पहिले हमरा जाइ छलै देखै छलै कोइ चाय के दुकान पर बैठे दै छलै आब आ, सब अलगे से कहै छलै खाड़ रह ओतऽ चाय जाके तोरा दूर से धऽ दै छलै तब ओहिके आ तू लै छलै उ सब अपन पोस्ट छोड़ि देलकै आब हमरा हम तऽ सब अपन पोस्ट धेने रहबी अपनो लोग एकटा बात कर सुगर तुगर छोड़ दे छोड़ि दे भैंसे पोसबै हाँ छोड़ दियो नहीं पोसबै नहि बेचबै दौरी मे कनिया गाड़िए में पोसबै हाँ भैंस भैंस पोसबै गाय ओकरा पोसबै नहीं पठाबियो हमरा गाम पर पर गाम कथी कहै छी गाम कथी कहै छी सब पुरना खत्म भऽ आदमी गेलै। सब छै नहि, ओहि सबके हटा दही। खाइ छलियै पुरना आदमी लिए नहि चलू तऽ चलू भऽ गेलै। जो जो भैया जो जाउ, जाउ, घर जाउ। हम लोग के बेचैयो ला बंद कए देलियै या ले जा ये, जा जा छी बौआ ये जा छी कनिया ये सब आदमी मिल के रह सब आदमी मिल के रह दारू चोरा के राख ना मालिक ले जा जा जाओ मुखिया जी जाओ नमस्कार जाओ ठीक छै